हमर प्रिय देशवासी लोकनि, प्रायः मोनक बात ओहिमे हम अनेको विषय लऽ कऽ अबैत छी, मुदा आइ देश आ दुनियाक मोनमे मात्र आ मात्र एकहिटा गप अछि, कोरोना वैश्विक महामारी। कोरोना वैश्विक महामारीसँ आयल ई भयंकर संकट। एहनमे हम आर किछु बात करी से उचित नहि हैत, मुदा सभसँ पहिने हम सम्पूर्ण देशवासीसँ क्षमा मँगैत छी आ हमर आत्मा कहैत अछि जे अहाँ सब हमरा अवश्य क्षमा करब, किएक तऽ किछु एहन निर्णय लेबऽ पड़ल अछि जाहि कारणे अहाँके कतेको प्रकारक कठिनाइ उठाबऽ पड़ि रहल अछि। विशेष कऽ अपन गरीब भाइ बहिनके देखैत छियनि तऽ जरूर लगैत अछि जे हुनका लगैत हेतनि कि एहन कोन प्रधानमंत्री छथि हमरा लोकनिकेँ एहि संकटमे दऽ देलनि। हुनकोसँ हम विशेष रूपसँ क्षमा मँगैत छियनि। भऽ सकैत अछि बहुत रास लोक हमरासँ रूसल सेहो हेताह जे एना कोना सभकेँ घरमे बन्न कऽ कऽ रखने छथि। हम अहाँक कठिनाइ बुझैत छी, अपनेक परेशानी सेहो बुझैत छी, मुदा भारत सन 130 करोड़क आबादीवला देशकेँ कोरोनाक विरुद्ध लड़ाइक लेल ई डेग उठौने बिनु कोनो बाट नहि छल। कोरोनाक विरुद्ध लड़ाइ जीवन आ मृत्युक बीचक लड़ाइ थिक आ एहि लड़ाइमे हमरा जितबाक अछि आ तेँ ई कठोर डेग उठायब बड़ आवश्यक छल। ककरो मोन नहि होइत छैक एहन डेग उठेबाक लेल, मुदा दुनियाक हालति देखलाक बाद बुझि पड़ैत अछि जे इएह एकमात्र बाट बचल अछि। अहाँकेँ, अहाँक परिवारकेँ सुरक्षित रखबाक अछि। हम फेर एक बेर अहाँकेँ जे कोनो असुविधा भेल अछि, कठिनाइ भेल अछि, ताहि लेल क्षमा मँगैत छी। मित्र लोकनि, हमरा ओतऽ कहल गेल अछि, एवं एवं विकारः अपि तरुणहा साध्यते सुखम, अर्थात बेमारी आ ओकर प्रकोपसँ आरम्भहिमे निपटबाक चाही। बादमे रोग असाध्य भऽ जाइत अछि, तखन इलाज सेहो मोश्किल भऽ जाइत अछि। आ आइ सम्पूर्ण हिन्दुस्तान, प्रत्येक हिन्दुस्तानी इएह कऽ रहल अछि। भाइ लोकनि, बहिन लोकनि, माय लोकनि आ बुजुर्ग लोकनि, कोरोना वायरस विश्वकेँ गछारि लेने अछि। ई ज्ञान, विज्ञान, गरीब, सम्पन्न, कमजोर, ताकतगर सभकेँ चुनौती दऽ रहल अछि। ई ने तऽ राष्ट्रक सीमामे बान्हल अछि, ने ई कोनो क्षेत्र देखैत अछि आ ने कोनो मौसम। ई वायरस मनुष्यकेँ मारबा पर, ओकरा समाप्त करबाक जिद पकड़ि कऽ बैसल अछि आ तेँ सभ गोटेकेँ, सम्पूर्ण मानव जातिकेँ एहि वायरसकेँ समाप्त करबा लेल एकजुट भऽ कऽ संकल्प लेबहि पड़त। किछु लोककेँ बुझाइत छनि जे ओ लॉकडाउनक पालन कऽ रहल छथि तऽ एना कऽ कऽ ओ मानू जेना अनकर मदति कऽ रहल छथि। अरे भाइ, ई भ्रम पोसब उचित नहि अछि। ई लॉकडाउन अहाँके स्वयंकेँ बचेबाक लेल अछि। अहाँके अपनाकेँ बचेबाक अछि, अपन परिवारकेँ बचेबाक अछि। एखन अहाँके आबऽवला कतेको दिन धरि एहिना धैर्य देखेबाके अछि, लक्ष्मण रेखाक पालन करबाके अछि। मित्र लोकनि, हम इहो जनैत छी जे कियो कानून नहि तोड़ऽ चाहैत छथि, नियम नहि तोड़ऽ चाहैत छथि, मुदा किछु लोक एना कऽ रहल छथि, किएक तऽ एखनहुँ ओ स्थितिक गम्भीरताकेँ नहि बुझि रहल छथि। एहन लोककेँ इएह कहबनि जे लॉकडाउनक नियम तोड़ब तऽ कोरोना वायरससँ बाँचब मोश्किल भऽ जायत। दुनिया भरिमे बहुत रास लोककेँ किछु एहन तरहक खुशफहमी छलनि। आइ ओ सभ पछता रहल छथि। मित्र लोकनि, हमरा ओतऽ कहल गेल अछि, आरोग्यम परम भाग्यम स्वास्थ्यम सर्वार्थ साधनं, अर्थात आरोग्य सभसँ पैघ भाग्य थिक। दुनियामे सभ सुखक साधन स्वास्थ्ये थिक। एहनमे नियम तोड़ऽवला अपन जीवनक संग बहुत पैघ खेलौड़ कऽ रहल छथि। मित्र लोकनि, एहि लड़ाइक अनेक योद्धा एहन छथि जे घरमे नहि, घरक बाहर रहि कऽ कोरोना वायरसक सामना कऽ रहल छथि, जे हमर फ्रंटलाइन सोल्जर्स छथि, विशेष कऽ हमर नर्स बहिन सभ छथि, नर्सक काज करऽवला भाइ छथि, डॉक्टर छथि, पारामेडिकल स्टाफ छथि, एहन संगी जे कोरोनाके पराजित कऽ चुकल छथि। आइ हमरा हुनकासँ प्रेरणा लेबाक अछि। बीतल दिनमे हम किछु एहन लोक सभसँ फोनपर गप्प केलहुँ अछि, हुनका लोकनिक उत्साह सेहो बढ़ेलहुँ अछि आ हुनकासँ गप्प कऽ कऽ हमरो उत्साह बढ़ल अछि। हम हुनकासँ बहुत किछु सिखलहुँ अछि। हमर बड्ड मोन छल, तेँ एहि बेर मोनक बातमे एहन संगी लोकनिक अनुभव, हुनका लोकनिसँ भेल गप्प-शप्प, ओहिमेसँ किछु गप्प अपने लोकनिसँ साझी करी। सबसँ पहिने हमरा संग जुड़ता श्री रामगम्पा तेजाजी। ओना तऽ ओ I T professional छथि। आउ हुनक अनुभव सुनैत छी। यस राम। नमस्ते जी। हँ राम, नमस्ते। नमस्ते नमस्ते। हम सुनलहुँ जे अहाँ कोरोना वायरसक एहि गम्भीर संकटसँ बाहर निकललहुँ अछि। हँ जी। अवश्य, हम अहाँसँ किछु बात करऽ चाहैत छलहुँ। बताउ, अहाँ एहि सब संकटसँ निकललहुँ अछि तऽ अहाँक अनुभव हम सुनऽ चाहैत छलहुँ। हम I T sector केर एम्प्लॉई छी। काजक कारणसँ दुबई गेल छलहुँ हम मीटिंग्स केर लेल। ओतऽ जाने अनजानेमे एहन भऽ गेल छल। आपस अबिते फीवर ओ सब चालू भऽ गेल छल जी। तऽ 5-6 दिन बाद डॉक्टर लोकनि कोरोना वायरस केर टेस्ट केलनि आ तखन पॉजिटिव आबि गेल छल। तखन गांधी हॉस्पिटल, गवर्नमेंट हॉस्पिटल हैदराबादमे ओतऽ एडमिट केने छल हमरा आ ओकर बाद 14 दिनक बाद ठीक भऽ गेल छलहुँ हम आ डिस्चार्ज भऽ गेल छलहुँ। तऽ थोड़ेक डराउन छल ई सब। अर्थात जखन अहाँक संक्रमण पता चलल, हँ, आ ओहिसँ पहिने पता हेबे करत जे ई वायरस बड्ड भयंकर छै, तकलीफ लागि रहल अछि, हँ, तऽ जखन अहाँक संग भेल तखन अहाँके की एकदमसँ इमीडिएट की रिस्पॉन्स छल अहाँके? पहिने तऽ बड्ड डरा गेल छलहुँ। पहिने तऽ बिलीव तक नहि कऽ रहल छलहुँ हम जे भऽ गेल छल। एहन कोना भऽ गेल छल? किएक तऽ इण्डियामे कोनो 2-3 गोटाके आयल छलै, तैँ किछु नहि बुझल छल ओकरा बारेमे। हॉस्पिटलमे जखन एडमिट केने छल तखन हमरा क्वारेन्टाइनमे रखने छल। तखन तऽ पहिल 2-3 दिन पूरा एहिना चलि गेल छल। मुदा ओतुक्का डॉक्टर लोकनि आ नर्सेज जे छै ने, ओ बड्ड नीक छलाह। हमरा संग सब दिन हमरा कॉल कऽ कऽ हमरासँ गप कऽ रहल छलाह आ कॉन्फिडेंस दऽ रहल छलाह जे किछु नहि हैत, अहाँ ठीक भऽ जायब। एहन गप करैत रहैत छलाह। दिनमे 2-3 बेर डॉक्टर बात करैत छलाह, नर्स सेहो बात करैत छली। तऽ पहिने जखन डर छल, मुदा ओकर बाद एहन लागल जे हँ, एतेक नीक लोकक संग छी, ओ किछु हुनका बुझल छनि जे की करबाक अछि, and I will get better, एहन लागल छल। परिवारक लोकक मनःस्थिति की छल? जखन हम हॉस्पिटलमे एडमिट भेल छलहुँ, पहिने तऽ सब बहुत स्ट्रेसमे छल, बेसी अटेंशन ओ सब छल। मुदा हँ, सबसँ पहिने तऽ हुनको टेस्ट केने छलनि। सभक निगेटिव आबि गेल छलै। ओ सबसँ पैघ ब्लेसिंग छलै हमरा लेल, हमर फैमिलीके लेल आ सभक लेल जे हमर आसपास छल। ओकर बाद तऽ प्रत्येक दिन इम्प्रूवमेंट देखा रहल छल। डॉक्टर हमरासँ गप कऽ रहल छलाह, ओ बता रहल छलाह परिवारके सेहो। अहाँ स्वयं की की सावधानी सब रखलहुँ? अहाँ परिवारक की सावधानी सब रखलहुँ? परिवारक लेल तऽ पहिने ओकर बारेमे जखन पता चलल तखन तऽ हम क्वारेन्टाइनमे छलहुँ। मुदा क्वारेन्टाइन केर बादो डॉक्टर लोकनि बतौने छलाह जे आर 14 दिन घरेमे रहबाक अछि आ अपन रूममे रहब आ सेल्फके हाउस क्वारेन्टाइन रखबाक लेल बाजल छलाह। तऽ अयलाक बादो हम अपना घरेमे छी, अपने रूममे रहैत छी, बेसी काल मास्क पहिर कऽ रहैत छी। दिन भरि जखन बाहर खेबाक लेल किछु हैत, हैंड वॉशिंग ओ सब इम्पोर्टेंट अछि। चलू राम, अहाँ स्वस्थ भऽ कऽ अयलहुँ अछि। अहाँकेँ आ अहाँक परिवारकेँ हमर बहुत बहुत शुभकामना अछि। Thank you. मुदा हम चाहब जे अहाँक ई अनुभव, हँ, अहाँ तऽ I T प्रोफेशनमे छी, हँ, तऽ ऑडियो बना कऽ हँ, लोककेँ शेयर करू, बहुत सोशल मीडियामे वायरल करू, तऽ की हेतै कि लोक डरेबो नहि करता, at the same time care केलासँ कोना बचि सकै छथि ओ सेहो बड्ड आरामसँ लोकसभ धरि पहुँच जायत। हँ जी, ई एहन छै जे बाहर आबि कऽ देख रहल छी, सब क्वारेन्टाइन मतलब एकटा जेलमे जेबा सन लोक सोचि रहल छथि। ओ एना नहि छै। सबके बुझल हेबाक चाही जे गवर्नमेंट क्वारेन्टाइन हुनका लेल छनि, हुनक परिवारेके लेल छनि। तऽ हुनका बारेमे अधिकांश लोक सबके कहऽ चाहैत छी जे टेस्ट करबाउ। क्वारेन्टाइन मतलब डराउ नहि, ऑन क्वारेन्टाइन मतलब ओ स्टिग्मा नहि हेबाक चाही हुनका पर। चलू राम, बहुत बहुत शुभकामना अहाँके। Thank you. Thank you भाई, thank you a lot. Thank you. मित्र लोकनि, जेनाकि राम बतौलनि जे ओ सभटा ओहि निर्देशक पालन कयलनि जे हुनका कोरोनाक आशंका भेलाक बाद डॉक्टर सब देलथिन। एकरे परिणाम थिक जे आइ ओ स्वस्थ भऽ कऽ सामान्य जीवन जीवि रहल छथि। हमरा संग एहने एकटा आर संगी जुड़ल छथि जे कोरोनाकेँ पराजित कयलनि अछि आ हुनक तऽ पूरा परिवार एहि संकटमे फँसि गेल छलनि। नौजवान बेटा सेहो फँसि गेल छलनि। आउ आगराक श्रीमान अशोक कपूरक संग हम गप करैत छी। अशोक जी नमस्ते। नमस्कार जी, हमर सौभाग्य अछि जे अहाँक संग गप भऽ रहल अछि। चलू, हमरो सौभाग्य अछि। हम फोन एहि लेल केलहुँ किएक तऽ अहाँक पूरा परिवार एखन संकटमे फँसल छल। जी जी जी। तऽ हम जरूर जानऽ चाहब जे अहाँक ई समस्या एहि संक्रमणक पता कोना चलल, की भेल, अस्पतालमे की भेल, ताकि हम अहाँक बात सुनि कऽ यदि कोनो चीज देशकेँ बतबैवला सन हेतै तऽ हम ओकर उपयोग करब। बिल्कुल साहेब, एहन छलै जे हमर दूटा बेटा अछि, ई इटली गेल छल, ओतऽ फेयर छल शूज केर। हम एतऽ जूताक काज करैत छी जी, फैक्ट्री अछि मैन्युफैक्चरिंग केर। हँ। तऽ ओतऽ गेल छलाह इटली फेयर पर, जखन ई आपस एला ने तऽ हमर जमाय सेहो गेल छलाह, ओ दिल्लीमे रहैत छथि, तऽ हुनका थोड़ेक प्रॉब्लम भेलनि तऽ ओ हॉस्पिटल चलि गेला राम मनोहर लोहिया। तऽ ओ हुनका पॉजिटिव बतौलकनि, हुनका ओ सब शिफ्ट कऽ देलकनि सफदरगंज। हमरा ओतऽसँ फोन आयल छल जे अहाँ सेहो हुनका संग गेल छलहुँ, अहूँ टेस्ट कराउ। तऽ दुनू बेटा चल गेल टेस्ट कराबऽ एतहि आगरा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमे। आगरा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलवला हुनका कहलकनि जे अहाँ अपन परिवारके सेहो बजा लिअ, कतहु कोनो एहन बात नहि होमय। अल्टीमेटली की भेलै जे हमसभ गेलहुँ। तऽ नेक्स्ट डे ओ बतौलनि जे अहाँके जे 6 गोटे छथि, हमर दुनू बेटा, हम, हमर वाइफ, हम ओना 73 ईयर ओल्ड छी, हमर वाइफ आ हमर बेटाक वाइफ आ हमर ग्रैंडसन ओ 16 बरखक अछि, तऽ हमर 6 गोटाके ओ पॉजिटिव बतौलनि, तऽ अहाँ हुनका दिल्ली लऽ जेबाक अछि। ओ my God. हमसभ डरेलहुँ नहि, हम कहलियै ठीक छै, बढ़िआँ छै, पता लागि गेल। हमसभ दिल्ली चलि गेलहुँ सफदरगंज हॉस्पिटल। ई आगरेवला पठौलनि, ओ 2 गोट हमरा एम्बुलेंस देलनि, कोनो चार्ज नहि केलनि। हुनक बड्ड कृपा छनि आगराक डॉक्टर लोकनिक, एडमिनिस्ट्रेशन केर, पूरा ओ लोकनि हमर सहयोग केलनि। एम्बुलेंससँ एलहुँ अहाँ? हँ जी, एम्बुलेंससँ। ठीक ठाक छलहुँ, बैसि कऽ जेना ओहिमे बैसि कऽ अबै छी। हमरा ओ लोकनि 2टा एम्बुलेंस दऽ देलनि, संगमे डॉक्टर सेहो छलाह आ हमरा ओ लोकनि सफदरगंज हॉस्पिटल छोड़ि देलनि। सफदरगंज हॉस्पिटलमे डॉक्टर्स ओ ऑलरेडी ओ ठाढ़ छलाह ओहिठाम गेट पर, तऽ ओ लोकनि हमरा जे वार्ड छलै ओहिठाम हमरा ओ शिफ्ट कऽ देलनि। हमरा 6 गोटाके ओ लोकनि फराक फराक रूम देलनि, नीक रूम छलै, सब किछु छलै। तऽ सर फेर हम 14 दिन ओतऽ हॉस्पिटलमे एकसरे रहैत छलहुँ आ डॉक्टर लोकनिक जहाँ धरि बात अछि बहुत सहयोग रहल जी, बड्ड नीक ओ लोकनि हमरा ट्रीट केलनि, चाहे ओ स्टाफ हो। ओ एक्चुअली ओ अपन ड्रेस पहिर कऽ अबैत छलथि ने सर, पता नहि चलैत छल जे ई डॉक्टर छथि वा वार्ड बॉय छथि वा नर्स छथि, आ जे कहैत छलाह हम मानि लैत छलहुँ। फिलहाल हमरा कोनो प्रकारक 1% प्रॉब्लम नहि आयल। अहाँक आत्मविश्वास सेहो बड्ड मजगूत देखाइत अछि। जी सर, I am perfect. हाँ जी, हम तऽ बल्कि सर अपन ठेहुनक ऑपरेशन सेहो करबौने छी, even then I am perfect. नहि, मुदा जखन एतेक पैघ संकट परिवारक सभकेँ आबि गेलै आ 16 बरखक बच्चा धरि पहुँच गेलै। ओकर पेपर छलै सर, ICSE केर पेपर छलै ने, तऽ ओकर पेपर छलै तऽ हम नहि देलियै पेपर, हम देखल जेतै बादमे, ई तऽ जिनगी रहत तऽ सब पेपर भऽ जेतै, कोनो बात नहि छै। ठीके बात छै। चलू, अहाँक अनुभव एहिमे काज आयल, पूरा परिवारकेँ विश्वास सेहो दिएलहुँ, हिम्मत सेहो दिएलहुँ। जी, हम पूरा परिवारके गेलहुँ, एक दोसरक ओतऽ सहारा रही, मिलैत नहि छलहुँ, फोन पर गप कऽ लैत छलहुँ, मिलैत जुलैत नहि छलहुँ आ डॉक्टर लोकनि पूर्ण हमर केयर केलनि जतेक हेबाक चाही। हम हुनक आभारी छी, ओ लोकनि बहुत नीक हमरा संग केलनि। जे स्टाफ नर्सेस छलीह ओ लोकनि पूरा हमरा सहयोग देलनि सर। चलू, हमर अहाँकेँ आ अहाँक पूरा परिवारकेँ बहुत बहुत शुभकामना अछि। Thank you जी, धन्यवाद। हम बहुत प्रसन्न छी जे अहाँसँ हमर बात भऽ गेल। नहि, हमहूँ जे। तकर बादो सर हमरा लेल केओ कोनो तरह मतलब अवेयरनेस के लेल कतहु जेबाक होमय, किछु करबाक हो, हम सदिखन तैयार छी। नहि, अहाँ अपन तरीकासँ आगरामे करू। केओ भूखल अछि तऽ ओकरा भोजन कराउ। एकदम एकदम। गरीबक चिन्ता करू आ नियम सभ लोक पालन करथि। लोक सभकेँ बुझबियौन जे अहाँक परिवार एहि बीमारीसँ फँसल छल, मुदा अहाँ नियमक पालन कऽ कऽ अपन परिवारकेँ बचेलहुँ। सभ केओ यदि नियमक पालन करथि तऽ देश बचि जायत। हम सर, मोदी सर, जे हम अपन वीडियो आदि बना कऽ ने चैनल्समे देलियै अछि। अच्छा। चैनल्स वाला सब देखेबो केलक अछि, एहि दुआरे जे लोक सबमे अवेयरनेस रहे आ सोशल मीडियामे बहुत पॉपुलर करबाक चाही। जी जी। आ हम अपन कॉलोनीमे जतऽ हम रहैत छी, साफ सुथरा कॉलोनी छै, सबके हम कहि देने छियै जे देखू हम आबि गेलहुँ अछि तऽ डेराउ नहि, ककरो कोनो प्रॉब्लम अछि जाकऽ टेस्ट कराउ। आ जे सब हमरा संग मिलल हैब जे टेस्ट करबौलनि, ईश्वरक दयासँ ठीक रहै। जी सर। चलू, बहुत शुभकामना सबके। मित्र लोकनि, हम अशोक जी आ हुनक परिवारक दीर्घायु कामना करैत छी। जेनाकि ई कहलनि अछि जे पैनिक भेने बिना, डरेने बिना समय पर उचित डेग उठायब, समय पर डॉक्टर लोकनिसँ सम्पर्क करब आ उचित सावधानी रखैत एहि महामारीकेँ हमरा लोकनि पराजित कऽ सकैत छी। मित्र लोकनि, हम मेडिकल स्तर पर एहि महामारीसँ कोना निपटि रहल छी, एकर अनुभव जनबा लेल हम किछु डॉक्टर सभसँ गप केलहुँ जे एहि लड़ाइमे पहिल पाँतिमे मोर्चा सम्हालने छथि। दैनिक हुनक गतिविधि एहि पेशेंट लोकनिक संग पड़ैत छनि। आउ, हमरा संग दिल्लीसँ डॉक्टर नितेश गुप्ता जुड़ल छथि। नमस्ते डॉक्टर। नमस्ते सर। नमस्ते नीतीश जी। अहाँ तऽ बिल्कुल मोर्चा पर डटल छी, तऽ हम जानऽ चाहैत छी जे अस्पताल सभमे बाँकी अहाँक संगी सभक मूड केहन छनि, की अछि कने। सभक मूड अपबीट छनि। अहाँक आशीर्वाद सभक संग छनि। अहाँके देल सभ हॉस्पिटलके जे कोनो अहाँ सपोर्ट कऽ रहल छी, जे कोनो वस्तु हम माँगि रहल छी, अहाँ सभटा प्रोवाइड कऽ रहल छी, तऽ हम एकदम जेना आर्मी बॉर्डर पर लड़ैत रहैत छथि, हमसभ एकदम ओहिना लागल छी। आ हमर मात्र एकहिटा कर्तव्य अछि जे पेशेंट ठीक भऽ कऽ घर जाथि। अहाँक बात सत्य थिक। ई युद्ध सनक स्थिति अछि आ अहीं सब मोर्चा सम्हारने बैसल छी। हाँ जी सर। अहाँके तऽ इलाजक संग-संग मरीजक काउंसलिंग सेहो करऽ पड़ैत हैत। हाँ जी सर, ओ सबसँ बेसी जरूरी चीज अछि, किएक तऽ मरीज एकदम सुनि कऽ एकदमसँ डरि जाइत अछि जे ई की भऽ रहल अछि हुनका संग। हुनका बुझाबऽ पड़ैत अछि किछु नहि अछि, अगिला 14 दिन अहाँ ठीक होयब, अहाँ घर जायब एकदम। तऽ हम एखन धरि एहन 16 गोट मरीज सबके घर पठा चुकल छी। तऽ जखन अहाँ गप करै छी तऽ ओवरऑल की अबैत अछि अहाँक समक्ष? जखन डेरायल लोक छथि तऽ हिनक चिन्ता किए सतबैत अछि? हुनका इएह लगैत अछि जे आगाँ की हैत, आब की हैत। ई तऽ अनमन एकदम जेना ओ बाहरक दुनियामे देखैत छथि जे बाहरक लोक एतेक एक्सपायर भऽ रहल छथि तऽ हमरा संग सेहो एहने हैत। तऽ हम हुनका बुझबैत छी जे अहाँके कोन दिक्कत कोन दिन ठीक होयत। अहाँके केस बहुत माइल्डवला अछि, नॉर्मल, सर्दी खाँसीवला जे केस होइत अछि ओहने अछि। तऽ जेना ओ ठीक भऽ जाइत अछि 5-7 दिनमे, अहाँ सेहो ठीक भऽ जायब। फेर हम अहाँके टेस्ट करब आ जखन ओ निगेटिव आयत तऽ अहाँके हम घर पठा सकैत छी। हम तऽ एहि लेल बेर बेर 2-3-4 घंटामे हुनका लग जाइत छी, भेँट करैत छी, हुनकासँ पूछैत छी। हुनका सहूलियत होइत छनि भरि दिनमे, तखने हुनका नीक लगैत छनि। हुनक आत्मविश्वास बनि जाइत छनि। शुरूमे तऽ डरि जाइत छथि। शुरूमे तऽ डरि जाइत छथि, बट जखन हम बुझबैत छियनि तऽ दोसर तेसर दिन धरि जखन ओ स्वयं ठीक होमय लगैत छथि तऽ हुनको लगैत छनि जे हम ठीक भऽ सकैत छी। मुदा सभ डॉक्टर सभकेँ लगैत छनि जे जीवनक सभसँ पैघ सेवाक काज हुनका जिम्मा अयलनि अछि। ई भाव बनैत अछि सभकेँ। हाँ जी, एकदम बनैत अछि। हम अपन टीमके एकदम प्रोत्साहित कऽ कऽ राखैत छी जे डरेबाक कोनो बात नहि अछि, कोनो एहन चीज नहि अछि। यदि हम पूर्ण प्रिकॉशन लेब, मरीजके नीक जकाँ प्रिकॉशन बुझायब जे अहाँके एना करबाक अछि, तऽ सब चीज ठीक रहत। चलू डॉक्टर, अहाँ ओतऽ तऽ बहुत मात्रामे पेशेंट सेहो अबैत अछि आ अहाँ एकदम जी जानसँ लागल छी। अहाँसँ बात कऽ कऽ नीक लागल। हम अहाँक संग छी, लड़ाइ लड़ैत रहू। अहाँके आशीर्वाद रहै, इएह हम चाहै छी। बहुत बहुत शुभकामना भाई। Sir, thank you. Thank you Nitish ji, अहाँके बहुत बहुत साधुवाद। अहाँ सन लोक सभक प्रयाससँ भारत कोरोनाक विरुद्ध लड़ाइमे अवश्य विजयी हैत। हमर अहाँसँ आग्रह अछि जे अहाँ अपन ध्यान राखी, अपन संगी सभक ध्यान राखथि, अपन परिवारजन सभक ध्यान राखथि। दुनियाक अनुभव बतबैत अछि जे एहि बीमारीसँ संक्रमित होमयवला व्यक्ति सभक संख्या अचानक बढ़ैत अछि। अचानक होमयवला एहि वृद्धिक कारणसँ विदेश सभमे हम नीकसँ स्वास्थ्य सेवा नीकसँ नीक स्वास्थ्य सेवाकेँ जवाब दैत देखने छी। भारतमे एहन स्थिति नहि आबय, एहि लेल सेहो हमरा निरन्तर प्रयास करबाक अछि। एकटा आर डॉक्टर हमरा संग पुणेसँ जुड़ि रहल छथि, श्रीमान डॉक्टर बोरसे। नमस्कार डॉक्टर। नमस्कार नमस्कार। नमस्कार। अहाँ तऽ एकदम एकटा जनसेवा, प्रभु सेवाक मोनसँ काजमे लागल छी। तऽ आइ हम अहाँसँ किछु बात करऽ चाहै छी जे देशवासी लोकनि लेल अहाँ किछु संदेश चाही। एकटा तऽ अनेको गोटेक मोनमे ई प्रश्न अछि जे कखन डॉक्टरसँ संपर्क करबाक चाही आ कखन हुनका कोरोनाक टेस्ट करेबाक छनि। एकटा डॉक्टरक नाते आ अहाँ तऽ पूर्ण रूपसँ अपनाके एहि कोरोनाक रोगी सभ लेल समर्पित कऽ देने छी, तऽ अहाँक बातमे बहुत ताकत अछि, तऽ हम सुनऽ चाहै छी। सर जी, एतऽ हम एतऽसँ बीजे मेडिकल कॉलेज पुणे अछि, ओतऽ प्रोफेसर छी आ हमरा लोकनिक पुणे म्यूनिसिपल कॉरपोरेशन हॉस्पिटल अछि, नायडू हॉस्पिटल कऽ कऽ। ओतऽ जनवरी 2020 सँ एकटा स्क्रीनिंग सेंटर शुरू भऽ गेल अछि। ओतऽ आइ धरि 16 कोविड-19 पॉजिटिव केसेज बहरायल अछि आ ओ जे 16 कोविड-19 पॉजिटिव पेशेंट्स जे बहरायल अछि, ओहिमे सँ हमरा लोकनि ट्रीटमेंट दऽ कऽ हुनका क्वारेंटाइन कऽ कऽ आइसोलेशन कऽ कऽ ट्रीटमेंट दऽ कऽ 7 गोटे केँ डिस्चार्ज कऽ देलहुँ अछि सर। आ जे अखन शेष 9 केसेज अछि, ओ सब सेहो बड़ स्थिर छथि आ ओ सब नीक सेहो भऽ रहल छथि। यद्यपि ओ वायरस बॉडी मे होइतो ओ सब नीक भऽ रहल छथि। ओ सब कोरोना वायरस सँ बहरा रहल छथि। आ अखन एतऽ जे सैंपल साइज तऽ ओना छोट अछि सर, 16 केसेज मात्र अछि, मुदा एहन लागि रहल अछि जे यंग पॉपुलेशन सेहो इफेक्ट भऽ रहल अछि। आ यंग पॉपुलेशन इफेक्ट होइतो जे डिजीज अछि आ ओ बेसी सीरियस डिजीज नहि अछि सर, ओ माइल्ड डिजीज अछि आ ओ पेशेंट लोक बहुत नीक भऽ रहल छथि सर। आ अखन ई जे 9 लोक शेष छथि, ओतऽ ओ सब सेहो नीक भऽ रहल छथि। ओ सब ह्रास दिस नहि जा रहल छथि। हम सब नित्य प्रति हुनक निगरानी कऽ रहल छियनि, मुदा ओ सब सेहो एहि 4-5 दिन मे नीक होबऽ जा रहल छथि। जे लोकनि हमरा सब ओतऽ सस्पेक्ट भऽ कऽ अबै छथि, इंटरनेशनल ट्रेवलर्स छथि आ जे कॉन्टैक्ट मे आयल छथि, एहन लोक सभक सर हमरा लोकनि स्वैब लऽ रहल छी। ई जे ओरोफेरिंजल स्वैब लऽ रहल छथि, नेजल स्वैब लऽ रहल छथि आ नेजल स्वैब के रिपोर्ट अयबाक बाद जँ पॉजिटिव बहरायल अछि तऽ हमसब पॉजिटिव वार्ड मे एडमिट कऽ रहल छी आ निगेटिव जँ बहरायल तऽ हुनका होम क्वारंटाइन के संदेश दऽ कऽ कोना लेबाक अछि होम क्वारंटाइन, की करबाक अछि होम जा कऽ, ई एडवाइस दऽ कऽ हुनका घर पर पठा रहल छी। ओहिमे की बुझबै छी अहाँ? घरमे रहबा लेल की की बुझबै छी, अहाँ कने कहू। सर, एक तऽ होमे मे रहला तऽ होम मे सेहो क्वारंटाइन अहाँके करबाक अछि। 6 फीट डिस्टेंस कम से कम अहाँके रखबाक अछि। ई पहिल बात। दोसर बात, हुनका मास्क यूज करबाक छनि आ बेर बेर हाथ साफ करबाक छनि। जँ अहाँ लग सैनिटाइजेशन नहि अछि तैयो अपन सामान्य सिंपल साबुनसँ आ पानिसँ हाथ साफ करबाक अछि, ओहो बेर बेर करबाक अछि। आ जखन अहाँकेँ खोखी होयत, स्नीजिंग होयत, तऽ रुमाल लऽ कऽ, सामान्य रुमाल लऽ कऽ ओकरा ऊपर खोखी करबाक अछि, सो that ओ जे ड्रॉपलेट्स अछि ओ ड्रॉपलेट्स बेसी दूर धरि नहि जाय आ धरती पर नहि खसय। आ धरती पर नहि खसबाक कारण बेसी हाथ लागि जाइत अछि तऽ ककरो पसरब पॉसिबल नहि होयत। ई बुझा रहल छी सर। दोसर बात बुझा रहल छी जे ओ सब मानि लेल जाय जे होम क्वारेंटाइन छथि, हुनका सबकेँ घरसँ नहि बहरेबाक चाही। अखन तऽ लॉकडाउन भऽ गेल अछि। असलमे एहि विशेष परिस्थितिमे ओ सब मानि लिअ जे लॉकडाउनमे छथि, मुदा ओ सब बुझू जे 14 दिन लेल खास कऽ होम क्वारेंटाइनमे सेहो छथि। हमरा लोकनि हुनका सूचित कऽ रहल छी, संदेश दऽ रहल छी सर। चलू डॉक्टर, अहाँ तऽ बड़ नीक सेवा कऽ रहल छी आ समर्पण भावसँ कऽ रहल छी आ अहाँक पूरा टीम लागल अछि। हमरा विश्वास अछि जे हमर जतेक आयल पेशेंट्स छथि सब सुरक्षित भऽ कऽ अपन घर जेता आ देशमे सेहो हमरा लोकनि एहि लड़ाईमे जीतब अहाँ सब लोकक सहयोगसँ। सर, हमरा सबकेँ विश्वास अछि हम जीतब, ई लड़ाई जीति जायब। बहुत बहुत शुभकामना डॉक्टर अहाँके। धन्यवाद doctor. Thank you, thank you sir. संगी लोकनि, हमरा लोकनिक ई सब संगी अहाँके सम्पूर्ण देशकेँ एहि संकटसँ बाहर निकालबामे जुटल छथि। ई जे बात हमरा लोकनिकेँ कहै छथि ओकरा हमरा सभकेँ सुनबाके टा नहि अछि, अपितु अपना जीवनमे उतारबाको अछि। आइ जखन हम डॉक्टर सभक त्याग, तपस्या, समर्पण देखि रहल छी तऽ हमरा आचार्य चरकक कहल गेल बात मोन पड़ैत अछि। आचार्य चरक डॉक्टर सभ लेल बड़ सटीक बात कहलनि अछि आ आइ ओ हम अपन डॉक्टर सभक जीवनमे देखि रहल छी। आचार्य चरक कहलनि अछि, न आत्मार्थम न अपि कामार्थम अतभूत दयांग प्रति वर्तते यत चिकित्सायांग स सर्वम इति वर्तते। अर्थात धन आ कोनो विशेष कामनाकेँ लऽ कऽ नहि, अपितु रोगीक सेवा लेल दयाभाव राखि कऽ कार्य करैत अछि ओ सर्वश्रेष्ठ चिकित्सक होइत अछि। संगी लोकनि, मानवतासँ भरल प्रत्येक नर्सकेँ आइ हम नमन करैत छी। अहाँ सब जाहि सेवा भावसँ काज करैत छी ओ अतुलनीय अछि। ई सेहो संयोग अछि जे एहि बरख माने 2020 केँ पूरा विश्व international year of the nurse and midwife के रूपमे मना रहल अछि। एकर सम्बन्ध 200 बरख पूर्व 1820 मे जन्म लेबऽ वाली फ्लोरेंस नाइटिंगलसँ जुड़ल अछि, जे मानव सेवाकेँ, नर्सिंगकेँ एकटा नव परिचिति देलनि, एकटा नव ऊँचास पर पहुँचेलनि। संसारक प्रत्येक नर्सकेँ सेवा भावकेँ समर्पित ई बरख निश्चित रूपसँ सम्पूर्ण नर्सिंग समुदाय लेल बड़ पैघ परीक्षाक घड़ी बनि कऽ आयल अछि। हमरा विश्वास अछि जे अहाँ सब एहि परीक्षामे ने मात्र सफल हैब अपितु अनेको जीवन सेहो बचायब। अहाँ सन समस्त संगी लोकनिक हौस आ जज्बेक कारण एते पैघ लड़ाई हमसब लड़ि पाबि रहल छी। अहाँ सन संगी भने ओ डॉक्टर होथि, नर्स होथि, पारामेडिकल, आशा, एएनएम कार्यकर्ता, सफाई कर्मचारी होथि, अहूँक स्वास्थ्यक देशकेँ बहुत चिंता अछि। एकरे देखैत एहन लगभग 20 लाख संगी लोकनि लेल 50 लाख टाका धरिक स्वास्थ्य बीमाक घोषणा सरकार केलक अछि, जाहिसँ अहाँ एहि लड़ाईमे आर बेसी आत्मविश्वासक संग देशक नेतृत्व कऽ सकी। हमर प्रिय देशवासी लोकनि, कोरोना वायरस के विरुद्ध एहि युद्धमे हमरा लोकनिक लग पास एहन अनेक लोक छथि जे समाजक रियल हीरो छथि आ एहि परिस्थितिमे सेहो सभसँ आगू ठाढ़ छथि। हमरा नरेंद्र मोदी ऐप पर, नमो ऐप पर बेंगलुरुक निरंजन सुधाकर हेब्बाले जी लिखलनि अछि जे एहन लोक डेली लाइफ हीरोज छथि। ई बात ठीक सेहो अछि। ई ओ लोक सब छथि जिनका कारणे हमरा लोकनिक प्रतिदिनक जिनगी सहजतासँ चलैत रहैत अछि। अहाँ कल्पना करू जे एक दिन अहाँक घरमे नलमे आबयवला पानि बन्न भऽ जाय वा फेर अहाँक घरक बिजुरी हठात कटि जाय। तखन ई डेली लाइफ हीरोज सएह होइत छथि जे हमरा लोकनिक कठिनताकेँ दूर करैत छथि। कनि अहाँ अपना पड़ोसमे उपस्थित छोट परचूनक दोकान दऽ सोचू। आजुक एहि कठिन समयमे ओ दोकानदार सेहो खतरा उठा रहल अछि। आखिर ककरा लेल? एहि लेल ने जे अहाँक प्रयोजनक सामान भेटबामे कोनो फिरिसानी नहि होय। ठीक एही तरहें ओहि ड्राइवर्स, ओहि वर्कर्स दऽ सोचू जे बिनु रुकने अपन काजमे डटल छथि, जाहिसँ देश भरिमे आवश्यक वस्तु सभक सप्लाई चेनमे कोनो रुकावट नहि आबय। अहाँ देखने हैब, बैंकिंग सेवा सभकेँ सरकार चलैत रखलक अछि आ बैंकिंग क्षेत्रक हमरा लोकनिक लोक पूरा लगनसँ, पूरा मोनसँ एहि लड़ाई केर नेतृत्व करैत बैंक सभकेँ सम्हारने छथि, अहाँक सेवामे उपस्थित छथि। आजुक समय ई सेवा छोट नहि अछि। ओहि बैंकक लोक सभक सेहो हमरा लोकनि जतेक धन्यवाद करी ओतेक कम अछि। पैघ संख्यामे हमरा लोकनिक संगी ई कॉमर्ससँ जुड़ल कंपनी सभमे डिलीवरी पर्सन केर रूपमे कार्य कऽ रहल छथि। ई सभ एहि कठिन दौरमे सेहो ग्रोसरीज केर डिलीवरी देबामे लागल छथि। कने सोचू जे अहाँ लॉकडाउन केर समयमे सेहो जे टीवी देख पाबि रहल छी, घरमे रहैत जाहि फोन आ इंटरनेट केर उपयोग कऽ रहल छी, ओकरा सभकेँ सुचारू रखबा लेल केओ ने केओ अपन जिनगी खपा रहल अछि। एहि क्रममे अहाँमे सँ अधिकांश लोक जे डिजिटल पेमेंट सहजतासँ कऽ पाबि रहल छी, ओकरा पाछू सेहो बहुत रास लोक काज कऽ रहल छथि। लॉकडाउन केर क्रममे इएह ओ लोक छथि जे देशक कामकाजकेँ सम्हारने छथि। आइ सभ देशवासी दिससँ हम ओहि सभ लोकक प्रति आभार प्रकट करैत छी आ हुनकासँ अनुरोध करैत छी जे ओ अपना लेल सेहो सभ प्रकारक सेफ्टी प्रिकॉशंस लेथि, अपनो ध्यान राखथि, अपन परिवारजन सभक सेहो ध्यान राखथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, हमरा किछु एहन घटना सभक जनतब भेल अछि जाहिमे कोरोना वायरस केर संदिग्ध वा फेर जिनका होम क्वारंटाइनमे रहबा लेल कहल गेलनि अछि, हुनका संग किछु लोक अधलाह व्यवहार कऽ रहल छथि। एहन बात सभ सुनि कऽ हमरा अत्यंत पीड़ा भेल अछि। ई बड़ दुर्भाग्यपूर्ण अछि। हमरा लोकनिकेँ ई बुझबाक हैत जे वर्तमान हालतिमे अखन एक दोसरासँ मात्र सोशल डिस्टेंस बना कऽ रखबाक अछि, ने कि इमोशनल वा ह्यूमन डिस्टेंस। एहन लोक कोनो अपराधी नहि छथि, अपितु वायरस केर संभावित पीड़ित भरि छथि। ई लोकसभ दोसराकेँ संक्रमणसँ बचेबा लेल स्वयंकेँ फराक कयलनि अछि आ क्वारंटाइनमे रहला अछि। कतेक स्थान पर लोकसभ अपन जवाबदेहीकेँ गंभीरतासँ लेलनि अछि। एतय धरि जे वायरस केर कोनो लक्षण नहि देखेबो पर ओ स्वयंकेँ क्वारंटाइन कयलनि। एहन ओ एहि लेल कयलनि किया जे ओ विदेशसँ घुरि कऽ अयलाह अछि आ दोहरा सावधानी राखि रहल छथि। ओ ई सुनिश्चित करय चाहैत छथि जे कोनो स्थितिमे केओ दोसर व्यक्ति एहि वायरससँ संक्रमित नहि भऽ सकय। तेँ जखन लोक स्वयंकेँ एतेक जवाबदेही देखा रहल छथि तऽ हुनका संग अधलाह व्यवहार करब कतहुसँ उचित नहि अछि, अपितु हुनका संग सहानुभूतिपूर्वक सहयोग करबाक आवश्यकता अछि। कोरोना वायरससँ लड़बाक सभसँ कारगर ढंग सोशल डिस्टेंसिंग अछि। मुदा हमरा सभकेँ ई बुझबाक हैत जे सोशल डिस्टेंसिंग केर अर्थ सोशल इंटरैक्शन केर समाप्त करब नहि अछि। असलमे ई समय अपन सभ पुरान सामाजिक सम्बन्धमे नव जान फुकबाक अछि। ओहि सम्बन्धकेँ टटका करबाक अछि। एक प्रकारसँ ई समय हमरा लोकनिकेँ इहो कहैत अछि जे सोशल डिस्टेंसिंग बढ़ाउ आ इमोशनल डिस्टेंस घटाउ। हम फेर कहै छी, सोशल डिस्टेंसिंग बढ़ाउ आ इमोशनल डिस्टेंस घटाउ। कोटासँ यशवर्धन नरेन्द्र मोदी ऐप पर लिखलनि अछि जे ओ लॉकडाउनमे फैमिली बॉन्डिंगकेँ मजगूत कऽ रहल छथि। नेना भुटकाक संग बोर्ड गेम्स आ क्रिकेट खेलि रहल छथि। किचनमे नव नव डिशेज बना रहल छथि। जबलपुरक निरुपमा हर्षे जी नरेन्द्र मोदी ऐप पर लिखैत छथि जे हुनका पहिल बेर सीरक बनेबाक अपन शौककेँ पूरा करबाक अवसर भेटलनि अछि। इएह नहि, ओ एकरा संगहि बागवानीक शौक सेहो पूरा कऽ रहल छथि। ओतहि रायपुरक परीक्षित, गुरुग्रामक आर्यमन आ झारखंडक सूरज जीक पोस्ट पढ़बा लेल भेटल, जाहिमे ओ सभ अपना स्कूल संगी लोकनिक ई रीयूनियन करबाक चर्च केलनि अछि। हुनकर ई आइडिया बड़ रोचक अछि। भऽ सकैत अछि जे अहूँकेँ दशकोसँ अपन स्कूल कॉलेजक संगी सभसँ गप करबाक अवसर नहि भेटल होय। अहूँ एहि आइडियाकेँ अजमा कऽ देखू। भुवनेश्वरक प्रत्यूष आ कोलकाताक वसुधा जनतब देलनि अछि जे ओ आइ-काल्हि ओहि पोथी सभकेँ पढ़ि रहल छथि जकरा एखन धरि नहि पढ़ि सकल छलाह। सोशल मीडियामे हम देखलहुँ जे किछु लोकसभ बरखोसँ घरमे पड़ल तबला, वीणा सन म्यूजिकल इंस्ट्रूमेंटकेँ बहार कऽ अभ्यास करब आरम्भ कऽ देलनि अछि। अहूँ एहन कऽ सकैत छी। एहिसँ अहाँकेँ संगीतक आनन्द तऽ भेटबे करत, पुरान स्मृति सेहो टटका भऽ उठत। अर्थात कठिनताक एहि घड़ीमे अहाँकेँ कठिनतासँ एकटा एहन पल भेटल अछि जाहिमे अहाँकेँ ने मात्र स्वयंसँ जुड़बाक अवसर भेटत, अपितु अहाँ अपन पैशनसँ सेहो जुड़ि सकब। अहाँकेँ अपन पुरान संगी सभ आ परिवारक संग सेहो जुड़बाक अवसर भेटत। नमो ऐप पर हमरा रुड़कीसँ शशि जी पुछलनि अछि जे लॉकडाउन केर समयमे हम फिटनेस लेल की करै छी? एहि परिस्थिति सभमे नवरात्रिक उपास कोना रखै छी? हम एक बेर आरो अहाँकेँ कहि दी, हम अहाँकेँ बाहर निकसबा लेल मना केलहुँ अछि, मुदा अहाँकेँ अपना भीतर हुलकी देबा लेल अवसरो देलहुँ अछि। ई अवसर अछि, बाहर नहि निकसू, मुदा अपना भीतर प्रवेश करू, अपनाकेँ जनबाक प्रयास करू। जतऽ धरि नवरात्रिक उपासक बात अछि, ई हमर आ शक्तिक भक्तिक बीचक विषय अछि। जतऽ धरि फिटनेस केर बात अछि, हमरा लगैत अछि जे बात नम्मा भऽ जायत तऽ हम एहन करै छी जे हम सोशल मीडियामे हम की करै छी ओकरा विषयमे किछु वीडियोज अपलोड करब। नरेन्द्र मोदी ऐप पर अहाँ अवश्य ओहि वीडियोकेँ देखब। जे हम करै छी सम्भवतः ओहिमे सँ किछु बात अहाँक काज आबि जाय। मुदा एकटा बात बुझि लिअ जे हम फिटनेस एक्सपर्ट नहि छी आ ने हम योगा टीचर छी। हम प्रैक्टिशनर मात्र छी। हँ, ई अवश्य मानैत छी योगक किछु आसन सभसँ हमरा बड़ लाभ भेल अछि। लॉकडाउन केर क्रममे अहूँकेँ भऽ सकैत अछि ई बात सभ किछु काज आबि जाय। संगी लोकनि, कोरोनाक विरुद्ध ई युद्ध अभूतपूर्व सेहो अछि आ चुनौतीपूर्ण सेहो। तेँ एहि क्रममे लेल जा रहल निर्णय सेहो एहन अछि जे संसारक इतिहासमे कहियो देखबा आ सुनबा लेल नहि भेटय। कोरोनाकेँ रोकबा लेल जे समस्त डेग भारतवासी लोकनि उठौलनि अछि, जे प्रयास एखन हमरा लोकनि कऽ रहल छी, वएह भारतकेँ कोरोना महामारी पर विजय देआओत। एक-एक भारतीय केर संयम आ संकल्प सेहो हमरा लोकनिकेँ कठिन स्थितिसँ बाहर निकालत। संग-संग गरीब लोकनिक प्रति हमरा लोकनिक संवेदना आरो बेसी तीव्र हेबाक चाही। हमरा लोकनिक मानवताक वास एहि बातमे अछि जे कतहु कोनो गरीब, दुखी, भूखल नजरि अबैत अछि तऽ एहि संकटक घड़ीमे हम पहिने ओकर पेट भरब, ओकर आवश्यकताक चिंता करब आ ई हिन्दुस्तान कऽ सकैत अछि। ई हमरा लोकनिक संस्कार अछि, ई हमरा सभक संस्कृति अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ प्रत्येक भारतीय अपन जीवनक रक्षा लेल घरमे बन्न अछि, मुदा आबऽवला समयमे इएह हिन्दुस्तानी अपना देशक विकास लेल सभटा देवालकेँ तोड़ि कऽ आगू निकलत, देशकेँ आगू लऽ जायत। अहाँ अपना परिवारक संग घर पर रहू, सुरक्षित आ सावधान रहू। हमरा लोकनिकेँ ई युद्ध जीतबाक अछि, अवश्य जीतब। मोनक बात लेल फेर अगिला मास भेटब आ तखन धरि एहि संकट सभकेँ मात करबामे हमरा लोकनि सफल भइयो जाइ, एहि एकटा कल्पनाक संग, एहि एकटा शुभकामनाक संग अहाँ सभकेँ बहुत बहुत धन्यवाद।